नसीब तेहन पुतहु अयलै हन जे पलंग तोड़ली पलंग पर पड़ल रहै छै एकटा काम नहि करै छै भिखमंगा बापके तऽ कहिते रहए ने जे हमरा नौकर नहि दै लए तऽ आग नौकर ढार देते दियौ रहए आग ढार दियौ आइ गे बुढ़िया आग ढार दियौ बर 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 जे कहने रहै छी लकवा मार देने छौ हम कहै छौ तू आँय? देखी तऽ जे छै से बर्तन असरेसा सब के पड़ल कौआ जकाँ जे डंगौ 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 कहने रहै छै छै। बाप रे बाप मांग जरौनी के बेटी गे देखी 100 दिन कहली कि हमरा अलग कऽ दे अलग कऽ दे हम चैन से रहब आँय? ए, कोनो मौगी। हमरा लगबैया कि देर हो भैंसुर हो कोनो भैया हालो समाचार लियला तऽ काहे काहे कहने रहैया तू सास छी हमार की पुतहु छी पुतोह छियौ तऽ पुतहु छी तोर सास छै तऽ सास जकाँ तऽ ई पुतहु वाला काम हम करियै के हम तोरा बाप के नौकर छियै जे कऽ देबौ बाप के ये नौकर तऽ छियै भिख मंगा के कहती रहे ने कहती रहे ने भिख मंगा के जे नौकर नहीं एकटा दतो रहे आ तो ई सबटा करते रहे घर हम बाहरो कऽ के आइए तो घर अपन करिए बुढ़िया हम अपन करब हमरा तू भिन कर भीन कऽ दे हाँ के वएह गौरव से फटै छै भीन के कथी ले भीन कऽ देबो तोरा हमरा मन ये भिन हम तोहर दियाद नहीं छौ जे भीन कऽ देबो किया हम करबो चैन से रहब भिन कऽ देबै हम चैन से रहब ओना कथी करै छौ तोरा बगुर के काट लऽ कऽ गरा दै छियौ तो तऽ बोलिए में काँट छौ आँय बोलिए में रगनी के काँट छौ केहन ई छै का केहन के जनमल छै से नहि जान केहन ए, खानदान जनमल के नहि केहन चाहिए कुल आ खानदान न हमरा माय बाप पर जइहे से कहि दै छियौ माय तऽ बबीता बाप के चलि भिख मंगा के जे छै से नहि कतौ भेटै छलै तऽ हमरा बेटा मे कपार मे सटि गेलै आँय? कहै छै ने रोपिहे बाबू आ खाय के चाहिए चोभा लगैली आम उएह उएह भेलै उएह मग बबूर जे छै से हमरा जरौनी बेटा के के कान बेटी, गड़ि मग गेलै जे हमरो सबके जे छै से कटनी। आँय? देखै छी भाय तोरे मरतौ आँय देखै छी देखै माय छै जे ने। छै से बाप रन्ने बन्ने बौआयल बुलै छौ ने देखै छै ने ओ जे छिछियाइ भौजाइ जे गंजन करै छै छिछियाइ भौजाइ अइलै आ भीन भऽ तोरे गेलै जकाँ। तते हम तोरे माय जकाँ। जे छै सब रन्ने तोरे हमर जकाँ। पुतहु भीन गे कऽ देलक, ओतने भीन कऽ देलक। खराब छी तऽ हमरा भिन कऽ देना तू सतवारती छै तऽ तू नीक जकाँ रह हमरा भिन कर भौजाइ जेना जेना तोरा माय के कइलकौ गंजन बुझ उएह लही। सीख कइलौ। हाँ बुझ लही आँय? बुझ लही हम नहि हुआ देबो बुझ लही। आँय? हम ने तोहर माय रहौ ओहन जे भीन नहीं हुआ देवी नहीं हुआ देवी सत भारती हुआ तो तोर मरलहवा जे होतौ से हुआ देवी सत पुरखा से भेंट कर देबो भैया कथी तोरा हम भीन करबो भीन करा ने आँय? भीन करा ने अथी भेंट करा ने तू हमरा भीन केना दाइ गे नहि दाइ। होइ छै से देखै आगे छी कथी आँखि देखल हन जे एते तो तोरा की गर्मी आँख होइ छै? देखने छै जे भीन नहि करै छै हमरा तो कि हम बाप वाला चैन छै से से रहऽ थैली चाहै छी। उखड़लो हन। गे हम चैन से रहऽ चाहै छी कि बाप वाला घड़ा जे छै से देखले हन गगरी उखड़लो हम चैन से रहऽ चाहै छी ओना कथी करै छै हाँ समझी घरे उखड़ लैया हम अलग रहबै दाइ गे दाइ ए नहि ने हमरा बेटी ने जाति जे जे छै से बुझियौ ओकरा लग एते तोरे संपत्ति सब तो हमरा ला पहाड़ छै आ पहाड़ के बोझ हम नहीं उठा सकै छी मैया गे मैया कहै छै धिया ने पुता देह चाटा कुत्ता अगे अखन तोरा बाल बच्चा नहि भेलौ से तऽ ई गति मे छै नीक तऽ होतै अगुआ के काल का कि लखवा मारले छी ए लड़का के माय के साल ना दू साल हम की जाने गेली गे। सरहिनिया छी गे तोरे सरहिनिया माय के छी। लकवा मारि देतौ हमरा लकवा मारि देतौ तोरे जे छै से सब दादी नानी सबके लकवा मार जे सरहिनिया हमरो खा के जेतै ई नगरिया से बाप रे बाप रे आँय? हर समय भीन हर समय भीन दछिया के बेटी अखन तऽ खाना केकरा घर में नहि बने खाना नहि किया बने आन घर में धीप ले लोल में धो देबो जे पट पड़ाइते चल जाए दैया भनसा दैया कऽ के दियै एकरा भनसा बाप रे बाप केहन सोच जे छै लेलक से कटीबा हमरा जे छै से सोच नहि ले। कतौ बेटी के भात भेटै दाल आ छलै। कटहर के तब तरकारी एलै कऽ दै मीठा छियै। मीठा समझी हमर बेटी बड नीक छै आ तोरे एहन तेल बेटी शुरू छै रहला तोरे तेल शुरू क्या कोइ जे रहला पूछै छलो ने हाँ? क्या तोरे जगह तेल बियाह के शुरू लगलो रहला गे। हाँ? कतौ बियाह के लगलो नहि होइ छल तब ने हमरा बेटा के कपार में सटि गेलै हाँ तऽ एते खराब छी निराश तू हमरा के अलग कऽ दे बेटी ने कहिने। अलग कर ना जाइ छै अगुआ के जे छै से कोन धोछिया के बेटी के हमरा कपार में सटि के बेटा गाना तऽ भाई बा कटनो कहीं के गे जँ चलि अबैया कोनो हमरा लग भेंट मुलाकात करे तऽ ओ छौड़ा चलि अबै छै तऽ झाँकी धोखा फरकी ला के ई बुढ़िया मौगी देखैत रहै अलग जे हो जबै तऽ एतऽ से एतऽ टाटी बाँटि टाटी लागि जेतै तऽ हमरा अङ्गना घरमे कोइ अतै जेतै कोनो मतलब नहि रहतै ठीक सोचलियै अलग तऽ हम होके रहबै ताकि फिर से छौड़ा से भेटबै बात करबै रहबै गाड़ी से तऽ अपना खेत बज्जर खसा देबै काकी। अगुआ के चाटी काकी हाँ बौआ इधर कहाँ जाती है जाइ छियै खोन बुझलियै ओहन शीशम सबके गाछ रहै आम के रहै ओ पतखड़नी सँ भाई डाही सँ सबटा गाछ जे छै से काटि रहल छै अखनी खोखबा बौआ हमहूँ तऽ कहै जाइ लए छी गेलै खेती बकरी वाली से तऽ हमरा परेशान कऽ के रखि दे मूँग चरा दै है पूरा की करौ बौआ बाहर में से बे गाछ वृक्ष लूटै छै ताहि लए धोछिया हमर पुतोहु के नहि रहै छै चाय आ घर में बौआ कथी भेल टंटा घरमे? मचैने छै हमर पुतोहु टंठा आँय, एगो रहे तऽ ने आ 10 10 गो 15 15 गो एते एते समस्या छै घर के अलग हमर बेटा के अलग समस्या घर वाला अलग समस्या पुतहु के गाछी पुतहु वृक्षी के के की भऽ अलग गेल उ एतबी कहै छै देखियौ दुइयो महीना भेलै हन दुरागमन के। हाँ, 2-2.5 महीना भेलै। आँय, आ से कहै छै जे हमरा भिन कऽ दे, भिन कऽ दे। आब कहियो बौआ, साउस पुतोहमे भिन होइ छै? कथी हम कमी केलियै मौगीके? आब की करबै काकी, ये भी आजकल के पुतहु सब देखे छै ने, एके महीना में कहे हम भिन होए लगब। बौआ, सब चीज बस आइ हमरो हमरो भौजाइ कहे भिन बनबै हो लए जाए। तैयार, एतबी कहते कि जे तू हमार बोझा छ। गारि बौआ, ओते हमरा पढ़ैयो नहि आबैया। आँय, सब एतबी कहै छै जे ललमुनिया अहाँ कहियै जे हमरा पुतहु एहन नहि कोइ छै, आ जखन रोड पर के घर तऽ छै, देखैमे तऽ लागबे करे अहाँके पुतहु एहन, जतेक मन हम आदमी आबै छै सबटा दूर छी दूर छी एकदम करैत रहै छै। आ एतबी नहि बौआ, एतबी दिनमे देखबै बुढ़बा मुनसासँ लऽ कऽ जुअनका कतऽसँ टटीबा सबके कहाँ नहि रहम तऽ तुरन्त मिलै अरे लए मिले ला चलि जाइत होतै अहाँके पुतहु। अहाँ से कते हेम सेम है सबके, तऽ एहि लेल अहाँ लग चलि जाइ है अहाँके पुतहुके देखे ले। एक तऽ मर्दाबा सबके सोचैके चाही जे हम नहि रहै छियै, बाद मोन चलि जाइ छै, तखन कनिया बहुरिया छै तऽ नहि आबैके चाही अरे ने। गामी गामी गाँव के है ना, तऽ एहि लेल चलि जाइत होतै बुढ़बा सब या भाई जे छौड़ा सब है, चलि जाय बतियाइ ले। आब यौ की बतियेतै? की अहाँ बाजै छै? भीन होइला हमरा बुझाइ पड़ैया कोइ तऽ छोरी होइ दियौ मुनसा ना। आब आजकल के पुतहु सब ने कोढ़िया नहि बनि यौ, गेलै। छौड़ा मुनगा के जे छै से बुढ़िया मौगिया के कहाँ सिखा देलकै हन? कोइ आ सिखा मौगी जे देतै? छै से पूरा हाय अला भीन हेबै, भीन लग हेबै, कनिया के भीन कोइ हेबै। सिखा देतै? है, अहाँ तऽ विश्वासे नहि करै छियै। केना विश्वास करे? 2 महीना, 2 महीना शादी के भेलै, अब केना हम पुराना समय ते अगर हमरा जगह पर अगर अहाँके माय रहते रहे तब देखते रहू केना जीते रहे, हम केना जी रहल हमरो छियै। भौजाइ तऽ कहे अलग होल तऽ कह देलकै अलग। आ चुप रहू, अहाँके माय कऽ देलक, कऽ देलक, आ लेकिन परेशान भऽ गेलै तऽ कह देलकै, तऽ अहाँ कह दियौ। हम नहि करबै। मऊ के रहै के छै तऽ रहू, नहि तऽ अपन जाउ नैहरा। एते झगड़ा करैत रहत ना। ए पुतहु के अथी कह दियौ, कह देबै तऽ कथी? अहाँ सबसँ सना कुटना मर्दाबा आर छौरा सब दादा के मऊ के चढ़ेलकै हन, तें किया- कहै छै हम भीड़ किया हेबै, चढ़ा- भीड़ हेबै, बाजार खसुआ कटिया बुढ़िया पगला गेलै। बकरी वाली सब जे छै जीवन नहि देत हमरा। बज्जर खसा देबै जीवन घास नहि देत। कटनी सबके। बाप रे बा, एते हमरा काकी, की भेल अहाँके? की कहूँ बौआ, हमरा एगो समस्या छै जे अहाँके हम बतायब। कथी समस्या भऽ गेल अहाँके? हैं? की कहू, घरसँ लऽ कऽ आ बन तक, गाछी बिरछी तक हम बर्बाद छी। कथी ले बर्बाद छी? की भऽ गेल से? हैं? केहन बढ़िआँ तऽ पुतहु जे छै, मिलजुल कऽ रहै छी तऽ कथी भऽ गेल? बज्जर खसै पुतहु के, आगि लगै खैबा कटनी तेहन पुतहु आयल हन। कहै छै हे दाता दिनकर अचरा उठा कऽ कहै छै सात घर दुश्मन कहन पुतहु नहि हो। कथी भऽ गेलै? कथी कहैया की? हैं? यौ बौआ, एहन हीरा पुतहु यऽ अहाँके। कहै छै कि अपन घर के घट्टी आ पर घर हँसी। आइ हम किछु कहम तऽ काल्हि अखन मुँह पर अहाँ कऽ देबै, काल्हि चुटकी लेबै अहाँ। की केला लेबै काकी? हैं? हमर परिवार अहाँके परिवार, अहाँके घर हमर घर हैं, एके परिवार के छी ने। की कहूँ, एक तऽ घर के बात छै आ गाछीमे जे छै से खोनमे गेलियै हन, आ तऽ ओ जे छै से फुसना नकसुरका सबके जे छै से दतैलीके बेटा सब सब गाछ जे छै से काटि कऽ गिरेने छै, तऽ ठाढ़ि एते तऽ मटका उएह गेलियै हन तऽ रोकि कऽ एलियै हन। पुतहु के बारे में कहू हमरा, किएक तऽ अहाँके पुतहु के बारे में किछु किछु हमरो खबर एला, ताहि दुआरे अहाँ बौआ, 2 महीना मात्र भेल हन दुरागमन के आ तब मौगी टंटा मचेने छै कि जे हमरा भीन कऽ दे, भीन कऽ दे, भीन कऽ दे। आब बुझियौ जे ओकरा कथी भेलै। दोसर हमरा बेटा छै कि बेटी छै? सुनू काकी, सुनू, इम्हर आबू, इम्हर आबू। दीवारो के कान होइ छै, की बुझलियै? कहू ने यौ बौआ। अहाँके पुतहु के कनि शासन में रखबै से नहि? मैया के मैया, यौ बौआ, हमरा माथा में जे केस पहिले नहि कहलहुँ हँ, कहलहुँ जे कहब तऽ अहाँके सीधे उधिया लागब, बुझलियै? लेकिन अहीँके मुँहसँ निकलि गेल जे पुतहु तऽ एक नम्बरके नट्टी हम यऽ। कैला उधियेबै हम? नट्टी नहि यऽ अहाँके पुतहु, बुझलियै? एक नम्बरके कहू बेकार यऽ। बेकार की सास कोन टोल में नहीं फुचका है। नहि यऽ फुचका? हाँ। फुचका साथमे सुनै छियै जे, आब माफ करब हमरा बुझलहुँ, लेकिन चक्कर चलैए। मैं गे मैं गे दैया गे दैया, फुचका तऽ हम जखन गाछी जाइ छलै तऽ भेटले रहै ओ डनपिट्टा, एको बेर करहीबा हमरा नहि अहाँ जे बजलकै। अपना घरे जे बजबै छै फुचकाके, जे बार बार जे छै जाइत रहैए, सुतल रहै छियै 9-9 बजे, 10-10 बजे रातिमे अहाँके घरसँ फुचका जाइत रहैए यौ गलीसँ। बौआ, हम की जाने गेलियै, थाकल मारल रहै छियै, सुति रहै छियै, हम के कट्टी बाई के कांड कऽ के जे छै से आबै छै, तें ई धोछिया मौगी के मगजी छै तोड़ भेलै। ओ छौड़ा टटीबा की कहै छै, हमर भौजाइ तऽ भिन भऽ गेलै, तऽ अहाँके की भऽ गेलै? भिन कऽ दियौ ने। अपन घर तऽ फूटल छै तऽ दोसरके घर नहि फोड़तै? हैं? आ दोसरके घर, अपना घरमे दोसरके आदमीके केला बजाबै छियै? आब एना नहि हेतै। आब ओहि टटीबा पर हम पंचायती बैठेबै। हमरा हमरा बुझाइ पंचायती पड़ैया कथी? वएह हमरा घरके बर्बाद कऽ देबै। बात करू आराममे से, पहिले बात करियौ, पहिले फुचका से बात करियौ, बुझलियै? आ घर पर ककरो नहि बजायल करू, समय सकल बेकार चलै छै, बुझलियै? बौआ हम कैला बतेबै, पता नहि मौगी जे छै से सबके बोला बोला कहलहुँ आब केना हेतै समस्या। ई 2 महीना भेलै ने छौ मौगी हरदम कामना करै छै कि जे भिन कर, तू हमर माथाके बोझा छै। फिन केना हेतै? फिन हेतै कहूँ? हैं, 2 महीना अयला भेलियै, 2.5 महीना अयला भेलियै, भिन भऽ जेतै? हैं, अखन देखियौ तऽ टोलामे सबके देखियौ तऽ 2 4 गो बाल बच्चा भेलै से भिने नहि भेलै अखन तक, आ साउस पुतोहमे भिन होइ छै। हँ तऽ हम कहि तऽ रहल छी, हमरा लागैए दालिमे किछु जरूर काला अइ। बाँकी अहाँ पता कऽ कऽ देखू, पुतहुसँ पुछियौ, फुचकासँ पुछियौ। ओहि टटीबाके तऽ आब हमरा बहुत हमरा शक लागि रहल यऽ, आब ओकरा हम छोड़बै नहि। हँ तऽ जाउ। आँय, देखियौ। आरामसँ जाउ। बकरी वाली तऽ हमरा परेशान कऽ के राखि देलक, बकरी वाली के नीक नहि होतै। कहाँ जाइ छै? ई आइ काल्हि तऽ देखबो नहि करै छै। देखबै बाकी हम काममे बिजी रहै छी, खेतीमे देखै छै एक तऽ अरे पानी नहि आबै। केहन काममे बिजी रहै छै से सब हम बुझै छियौ, बुझले? हैं, कथी बुझै छै? काममे बिजी नहि रहै। ललिया नहि छै? हैं, झुल्लीके पुतहु। हँ। टाका चलल छौ नहि रे? है, पगला गेला की? माने हम मिले लए जाइ छी तऽ हम टाका पीतै? ए, हमरा से कैला छुपबै छै? नेंगरा काका के बेटा हमरा सब बात कहलकै, बुझले? अच्छा, नेंगरा काका के तोर तऽ दोस्त छौ, जिगरी दोस्त छौ। पाया अथी दोस्त है, अच्छा, हमरा सब झगड़ा हो गेलै। हे, पागल बनबै छै, हमरा से कैला छुपाबै छै? खो न जते मिठाई खा के छौ तते। हैं, देखा, हमरा फसावल नहि करा। सुने ना, फसाबै कहाँ छियौ? हैं, फसा रहल छियौ? एक तऽ हम जाइ छियै कभी मिले ला, कभी कोनो सामान लाबै ला, तऽ अहाँ फसबै छै। अरे साला नेंगरा काका के बेटा रातिमे तऽ जे छै, आर रातिमे बदमाश। 9-10 बजे रातिमे अबैत रहै छी, 4 बजे भोरेमे जाइ छी। मैट्रिक भऽ जेतौ, हम नहि बुझै छी सब बात। बतियाइ ला जाइ छै, बतियाइ ला। यो ना, हम कहाँ किछु कहि रहल छी? हमरा गुस्सा लागै। करै छै तऽ नीके बात छै, हमसब तऽ नहि कहबै। पेट के बात चला, पेट के। पेट के बात कैला लेबो रे? हैं, पेट के बात कैला लेबो, बुझले? माने इधर के बात उधर, उधर के बात हमरा है, हमर कोई चक्कर तक्कर है नहीं। तोरा दे से समझे में नहि अबै छौ, चक्कर के बात कहाँ करबो? हम कहले छौ तऽ जो खो, ठीके छौ। हाँ। जे मिठाई खा के छौ खा ले। देख, हमरा ई सब बात हमरा बहुत बुरा लागे। माने बतिया जाइ छै तऽ खाली सब करे बा हैं। चल तऽ ठीके छै, चल, हमरा गलती सब तऽ माफ कऽ देबो, हैं? ओहि नेंगरा काका के बेटा ओ तऽ अपने है लफुआ चार गो। ओ तऽ छैहे, लेकिन ओकरा साथे तू हाँ तऽ आब दोस्ती हम तोड़ देलियै ओकरा जोरे, हम नहि रहै छियै। चल, ठीके छै। ठीक है, हम जाइ छी। हाँ, जो जो। खाना खाए जाइ छी हम। ओ। हेलो, जे फोन नहि करै छी ताहि दुआरे कि की कहियौ, बड परेशान छी। ई मौगी, बुढ़िया मौगी जे छै से हमरा तऽ भिन कहिए नहि रहल छौ माय गे। रोज झगड़ा करै छियै। आँय, मंदबुद्धिके कहै छै मर्दबा से बियाह करा देले। आ एते तरा रहितियै तऽ हमरा पीठ पर लड़तियै ने, भने बाहर छी ताहिसँ की? भौजी ये केकरा से बात? ठीक छौ, रखै छियौ की। हाँ, बादमे गप करबौ। ठीक, चलि एली। ठीक छियै ने? आइए काल्हिखना हमरा सासके देखली तऽ देखली अहाँके अङ्गनामे से अहाँ पिछमुड़िए घूमके चलि अरे गेलियै। की डर लागैत रहे ना काकी से। हँ, बुझै लेकिन छै पुराना अथी केना गोसाइत रहे काकी। ओ तऽ हमरा सोहाइ ने, हमर बस चले ने तऽ ओकरा तऽ मन होइए ने अरे ओ तऽ भनसा भातमे जहर मिला देती, बुझली? हम कहा काकी मिलले तऽ हम कहलिए छल यानी पुतहु के अथी बहाना मारि के कि हम अपन भौजियो के बारे में बोल देली कि हम भौजी के अथी भिन कऽ देली। वैसा ही कहलिए के कि काकी कहू किया किया ने ने? हाँ, भिन कऽ दिअ कि हाँ, हम तऽ अपन जगह में छली ना कि भिन कऽ देते तऽ हम रहबै। हम की सोचने छियै? ओ आर हमरे पर खिस्सो लागल जो कि हम छुप छुप के आबै छी। आ ओ जे गाँव वाला विक्रम भैया ने है, हाँ। ओ तऽ हमरा पर शक करे है। सब करे। अब नेंगरा काका के बेटा है ना। कहियो वो किछु कहने रहियै की? अरे ना, ओ नेंगरा काका के बेटा नहीं है, ओहे जाके पूरा गांव में ढिंढोरा पीटे कि देखे छै फुचका के ओकरा ललमुनिया काकी के घर में खाली जाइत रहे हर समय। देखियौ, अहिना चोरा नुका के आयल आ जहिना भीड़ भेलियै कि एखन ताप लागि जेतै बुढ़िया आ मम्मी हे तऽ हम हम भीड़ के चक्कर में रहै छी। चलो चलो। देख, हम तंग भऽ गेलहुँ। ई मगिया जे छै से केहन भऽ गेल भैया कटनी के बेटी से। चोरा नुका के आबैत रहे, काकी के तऽ बहाना मारैत रहै छै। है ना? गे दाइ, गे दाइ, घर लागल छै आ के मर्दाबा के घर में घुसै नहि छै मौगी? केना केना जे छै से से प्रेम करै छी अहाँके कहि नहि सकै छी। काकी से हमरा डरो होइत रहै। पहिने हम घरवला सझिया दिल के लोग छै। उ छै। दैया गे दैया, माय गे माँ, ठीके हमरा जे छै से विक्रम बौआ कहलकै जे फुचकाके जे छै से तेँ ओ तकलीबा हमरा कहै कि भीड़ कऽ दियौ ने, जे जैसा अकुल्ला जे छै से बस फुसुर फुसुर। हमरा बेटामे की कमी छै? हमरा बेटाके पीछे ही मौगी जे छै से एते पर करै छै। आइए जे छै से हम बापक बियाहमे आइएके सगाइ, हम आइए जे छै से दूधके दूध आ पानिके पानि हम कऽ दै छियै। देखै छियै। ए, कथी रामलीला भऽ रहल छै घरमे? कथी रासलीला भऽ रहल छै? इएह लए ने तू कहि रहल छी जे भीन कर, भीन कर। हाय रे बाल, कहै छै कि रोटी तऽ रोटी, ताल पूरी जबरा, आँय, आ सौ सौ ऊपर पुतहु बड़ी। देखी की बात? हे फुचका, एने सुन, मुँह कथी चढ़बै छै? मुँह कथी चढ़बै छै? एने एने। अरे तें कहै छली जे हँ चाची, हमर भौजाइ भीन भऽ गेलै, अहाँ पुतोहके भीन कऽ दियौ ने। हम की जान गेलै दालिमे एते जे छै से नून गरकाला छै रे। आँय, ई की करि रहल छली घरमे? अगै मौगी, तू की करै छली घरमे से पहिले बता। की करै छलियै? किछो आँय? नहि। बतियाइ। बतियाइ छलियै हम। ताहि पर देखो ढिठर कनिया के बाबा लोकनिया, ताहि पर की कहै छलै जे हम बतियाइ छियै। बाप रे बाप, सहिए हमरा कहलकै विक्रम बौआ, जे अगल बगल के भेटलै सब हमरा कहै जे 2 महीना दुरागमन के लेल पुतोह पर अहाँ जे छै शासन रखियौ, किछु जे छै कि से चिड़िया उड़ै वाला यऽ। ई की कऽ रहल छलही? नहि काकी, कुछ नहि, बतियाइ छलियै खाली। अंगना में नहीं हम बैठल छल, घर में चलि गेल छलियै बतिया। अच्छा, बतियाइ छलही? कतेक जे छै से एकदम नीकसँ बोलै छी। नहि नहि, कुछो करै छली? बतियाइ छलियै, देखने अच्छा छलियै। ठीक छै, बहुत खुशीके बात जे छै बतियाइ लिहे, आओर हम स्वागत बढ़िआँसँ कऽ दै छी। देखी कथी करे काकी। रे, एतऽ बैठ गे मौगी, बैठ ने एतऽ, एतऽ बैठ। ई कथी? बैठ ने तू, बैठ एतऽ, बैठ बैठ एतऽ रह। हे ने यार। ई कथी? कहलियौ कि हम कथी करबै? कहलियौ नीकसँ जे छै से बतियाइ के कि आब हम तोरा कहियो कते सुन्दर तऽ तू बतियाइ छी। छलियै भौजी से। हाँ, कते सुन्दर तू फुचका छी रे। देख, आँय, ई सब- दोसर ई सब बेटी नीक पुतोह नहि के होइए। घर बसा दै छी। आँय, आँखि बंद कर, आँखि बंद कर ने। देख काकी, ई सब सरप्राइज दै छियौ, बड नीक। तू जे छै आँखि बंद कर। हे मौगी, तू बंद कथी कर। बंद करी? तू आँखि बंद कर, बंद कर। मन नहि छी मौगी, तू आँखि मन नहि केने छी। ई सब काकी ठीक नहि होइए। ठीक छै, धर। बाप रे बाप, कथी झगड़ा भऽ रहल छै? धर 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 धर। धत्तोरी के, ई की कऽ रहल छै काकी? जा बौआ, कनि रुकि जाओ, 2 मिनट, 2 मिनट रुकू। हाँ, आब आँखि खोल, दुनू दुनू खोल, आब देखी। काकी, ई सब ठीक ए काकी, ई कथी कहलियै ये? बौआ, हम ठीक केलियै, जे केलियै से ठीक केलियै। आब देखा, आब देखियौ, ठीक छै? ई काकी पाप कऽ देलियै अहाँ तऽ, हैं? पागल भऽ गेलियै की? हम पागल भऽ गेलियै बौआ? एक पन्ना में इतिहास लिखते जे ललमुनिया पागल, जकरा पुतोह के साथे जे छै हम से एना बतिया समाज छलियै करै अहाँके। छलै, तऽ ओकरे साथे आब रह। आब ले दुनू एक दोसरे के हाथ पकड़। कोन दुश्मनी हमरा निभेलियै, सुन, काकी? आब बढ़िया से खुशी खुशी से रहिए। ई मौगी हमरा भीन कर तऽ ई कर, आ देखी तोरो से सुंदर हमरा पुतोह आबै छै, तोरा सनक कुलक्षणी पापियाही नहि आबै छै। आब ठीक भेलै ने बौआ? की कहू, किछु समझे में नहि आबि रहल ये। अरे छाड़ा, तू तऽ कहै छलै नहि करै छियै किछो। अरे भाई। आ तू एतऽ कल आइले? तू तऽ कहले हम खाना खा जाइ छी। देखै छियै। खाना खा के एलियै छल भौजी से बतिया तऽ काकी नहि छल। बौआ, हम जे अयलहुँ हन, केबाड़ बंद कऽ कऽ दुनू रहे घर में। गर्मी लागे छै। आँय? रे, बाहर में नहि गर्मी गर्मी लागै छलियै देख तऽ तू अपना घर में जो ना। काकी, हैं? ई सब ठीक नहि करियै हमरा। अपना माय सब भौजाई नहि के रहै साथ में देतै हमरा। सुतै ना तऽ दोसर मौगी लग में सुतबी? अच्छा सुनियो, एकर भौजी माय छलै बाप नहि बतिया रह ले। देतै। सरप्राइज देलियो बौआ रे, सरप्राइज देलियो। ई आब नीक छौ, दुनू बढ़िया से जे छै से सब दिन जिंदगी ये भरि। होश में गो होश में जोश जगवा देलियै तऽ फिर बेटा के की जवाब देबै अहाँ? बौआ। सर समाज के की जवाब देबै? जे देतै, अगर जे कोनो हम नीचा ऊपर पैर भऽ देतै, हमर बेटा मुँह देखाबै लायक हेतै? ठीक भेलै दुनू के। जो जो हमरा नजर के कोन सामने से। दुश्मनी हमरा से निभाबै छै? अच्छा। हम अरे। नहि। आब नीक भेलौ, नीक भेलौ। तू जे तऽ चोरा बोलबे चोरा नहि के जे भेटै छलै 4-4 बजे राति में, भौजी से हम बतिया छलियै की? भौजी सब बतियाइ छलियै। हम की दुश्मनी निभाबो? तू हमरा जे छै से घायल कर देले, हमरा एहि लेल बेटा कहै के छलै जे छै छुरी साउस चलै ले। अलग होबाक लेल। आब भरि थारी खइहे आ भरि नींद सुतिहे आ भरि मोन सए के मुंह लेहारैत रहिहे। जो भेलौ, ठीक छै, जो। हैं? कोन मुँह लऽ के जेबही अपना घर आब? दैया के दैया। सपोर्ट करे ला आइला। हम कथी सपोर्ट कर? जो रे, भाग ने हमरा ठाम से। लेने लेने हाथ लेने, भरि मुंह बहू के तू देखिया, सए के ई मुंह देखते। भाग हमरा अंगना से, जो भाग। आइ काकी, देखलिए बौआ? बेटा के की जवाब देबै यौ? हैं? की जवाब देबै यौ बौआ यौ? आ का नहि केला छियै हैं? एक तऽ बियाहो करवा देलियै पुतोह के, तकर बाद कनबो करै छियै। बौआ, अगर हम नहि करै छियै तऽ एनामे समाजमे गन्दगी फैलै छलै। एना का छोरा मुनसा घुरतै, कते के बहु बेटी के जे घर उजाड़ि देतै। आँय, से के पीछामे मौगी सब जे छै से पेट पीछा जे छै छुरी भोकै छै। जाओ जाओ जाओ, घर में जाओ, बेटा के फोन करियो। कहलहुँ बौआ, कक्का कि के कहि दियो। हमे फोन कऽ कऽ कहि दै छियै, एगो देखबै कोनो नीक लड़की हेतै आब तऽ कथी बियाह देखबै हम, हैं?